राशन बटाइ किछु लोकके भोजन भातके लेल चाउर दालि जगह जगह पर बेटाइ। ओहि पर एकटा कतहु गेल रही हमहूँ, ओहिमे देखलियै तऽ एकटा महिला जे बजलखिन हुनकर मोनके भाव हम बुझलहुँ। तऽ ओहि पर एकटा कविता लिखलहुँ जे बन्दीसँ भेलै गरीबहा बेहाल, बन्दीसँ भेलै गरीबहा बेहाल, आ भेलै मुँहगरहा सब खाके निहाल, आ दाताके मुँह देखि हम अखन जीबै छी, नहि किछो बजै छी। जे गाम नगर सगरो आब राशन बटाइए, गाम नगर सगरो आब राशन बटाइए, आ नीमन सामान सब धनिकहवा लऽ जाइए, आ सरलहवा चाउर भेटल भानस बनबै छी, नहि किछो बजै छी। जे 20 किलो चाउर देत महीना लगावला, 20 किलो चाउर देत महीना लगावला, आ बनलै सरकार सब गरीबी भगावला, आ 5 6 प्राणी के गुजर चलबै छी, नहि किछो बजै छी। आ केहन दू अखिया है बनल भगवान, केहन दू अखिया है बनल भगवान, आ धनिक ला अपन गरीबहा ला आन, आ करू उपाय कोन सेहे नहि बुझै छी, नहि किछो बजै छी। आ भोट लेबे काल बोलै मिठगरहा बोली, भोट लेबे काल बोलै मिठगरहा बोली, आ बोले नहि देत अखुनी देखबै है गोली, आब अतै दूरा पर बढ़नी हम धयने छी, नहि किछो बजै छी। जे एगो कमौआ है हमरो समांग, एगो कमौआ है हमरो समांग, आ घरे में बैठल है भेटै नहि काम, आ दूरा पर बैठल हम दुनिया के देखै छी, नहि किछो बजै छी, नहि किछो बजै छी। ई हमरा 136 नम्बरके हमर कविता है। अखन जे कोरोना कालसँ जे लिखऽके शुरू कयलहुँ हँ, ओहि बीचमे ई एकटा हमरा 136 नम्बरके हमर कविता है। कविताके शीर्षक महिला राज। जब मूर्ख पुरुख पर भारी महिला, मूर्ख पुरुख पर भारी महिला करैया पुरुखेसन काज, मूर्ख पुरुख पर भारी महिला करैया पुरुखेसन काज, आब पुरुख महिले घर रहतै बुझू भऽ गेल महिला राज। मूर्ख पुरुख पर भारी महिला करैया पुरुखेसन काज, आब पुरुख महिले घर रहतै बुझू भऽ गेल महिला राज। तऽ विवाह करऽ लड़का नहि जेतै, विवाह करऽ लड़का नहि जेतै, लड़की लऽ कऽ जेतै माय। विवाह करऽ लड़का नहि जेतै, लड़की लऽ कऽ जेतै माय, आ हाथ बिदागरी लड़का सबके बनि कऽ रहत घर जमाय। आ बापक घर नहि घूरि कऽ औतै, करत सबटा ससुरक काज, आब पुरुख महिले घर रहतै बुझू भऽ गेल महिला राज। तऽ बरियाती महिले सब जेतै, बरियाती महिले सब जेतै, भेटत पुरुषके एहन सजाय। बरियाती महिले सब जेतै, भेटत पुरुषके एहन सजाय, आ खान पान पुरुखे सन रहतै, तकर बाद फेर नीक बेजाय। आ महिला रहत आब सड़क पर, पुरुख अपने करतै लाज, आब पुरुख महिले घर रहतै बुझू भऽ गेल महिला राज। तऽ पुरुख जेतै, पुरुख जेतै जँ विदेश तऽ महिला देखत घर परिवार, पुरुख जेतै जँ विदेश तऽ महिला देखत घर परिवार, आ मिला जुला कऽ अपना देशमे महिला के रहतै अधिकार। आ सबल होइए सबटा महिला, सबल होइए सबटा महिला, नीक जकाँ सब करतै काज, आब पुरुख महिले घर रहतै बुझू भऽ गेल महिला राज। तऽ राजा दैव महिले पर रीझल, राजा दैव महिले पर रीझल, पुरुख निमुखा भऽ गेल कात। राजा दैव महिले पर रीझल, पुरुख निमुखा भऽ गेल कात। आ जकरा घर बेटी अइ जनमल, तकरे बढ़ल अइ औकात। आब पुरुख सब जोर करू नहि, बंद करा देत लोक आवाज। आब पुरुख महिले घर रहतै, बुझू भऽ गेल महिला राज।